आदरणीय दर्शक महानुभाव, आजुक भक्ति सागर मादे एकटा गैर ब्राह्मण समुदायसँ हमर एकटा जनकपुर धामक बचिया छथि पुष्पांजलि मंडल, जे बच्चेसँ संस्कृतक अध्ययन करैत करैत अखन संस्कृतेके अध्ययन विद्यारंभ केने छथिन। पुनः हुनका संग हम जोड़ि रहल छी। बौआ, अपनेके पुनः स्वागत अछि। धन्यवाद भोगेंद्र गुरुजी जे हमरा एहन मौका देली है पहिल बेर अपन टीवी पर देखाबैके लेल। बौआ, अहाँके श्रीमद् देवी भागवत सेहो अबैया जी, तऽ कोनो अहाँके श्लोक कंठस्थ अछि तऽ संगीत लयबद्धमे अहाँ वाचन कयल जाय। जयति तेधिकं जन्मना व्रज श्रयत इंदिरा शश्वदत्र हि दैत्यदृश्यतां दिक्षुतावका स्तैर्धृता सब स्त्वां विचिन्वते शरदुदासये साधुजातसं सरसिजोदरा श्रीमृषादृशां सुरतनाथ ते शुल्कदासिका वरन निघ्नतो नेह किं वद। जी, ई गोपी गीत छलै जी भागवत के। शिव तांडव स्तोत्र सेहो अबैया जी, अबै। हमर दर्शक महानुभाव के गाबि कऽ हारमोनिया सुरबद्ध ताल पर गाबि कऽ सुना देल जाय। अनेको दर्शक महानुभाव अपने के देखैत छथिन। जटाटवीगल जल प्रवाह पावितस्थले गले वलम्ब्यलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमडमडमडमन्निनाडवडमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिवा शिवं जटाकटाह सम्भ्रम भ्रम निलिम्पनिर्झरि विलोलबीजवल्लरी विराजमान मूर्धनि धग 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 जलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रति प्रतीक्षरं मम धराधरेन्द्र नन्दिनि रासबन्धुबन्धुरस्पुराद्रिगन्त सन्तते प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि कुचिद्दिगम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि। बहुत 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 साधुवाद बौआ। बौआ, जखन अहाँ संस्कृत के अध्ययन करऽ जाइत छलहुँ समाजमे अहाँ विरोधक सामना कतेक केलिए? बहुत केलिए। केहन केहन विरोधक सामना? पहिल शुरूमे कहै छल जे ओहि स्कूलमे कोइ लड़की नहि पढ़ै छै, दोसरमे ब्राह्मण कहै छै जे ब्राह्मण मात्रे पढ़ै छै। फिर भी हमसब समाजके अथी वैल्यू अथी नहि कऽ के अपने खुद गेली। समाजक विरोधक प्रतिकार करैत अहाँ अपन संस्कृति संस्कृतक अध्ययन दिस अहाँके काज निरंतर जारी रहल अध्ययन। बौआ, अहाँ एकटा एहि देशक समृद्ध बचिया बनबे टा करबै। ई अखन जे हमरा लोकनिके संस्कृति संस्कृत प्रति जे वितृष्णा छै, संस्कृत लोक सीखऽ नहि चाहै छथिन, पढ़ऽ नहि चाहै छथिन, एकर मूल कारण की सब भऽ सकैए? मूल कारण एक तऽ एहिठाम जनकपुरमे विद्यालय नहि छै, आ छेबो करल छै तऽ कम सम छै, दुईटा छै, एकटा ज्ञानकूप भेल आ एकटा हजारी जनक भेल। आ ऊपर ताहिके बाद भी ओ जे टीचर सब छै पढ़ाबै ला पढ़ाबै छै, लेकिन ओहि प्रति विद्यार्थी सबके जागरण नहि छै गार्जियन सबके जागरण नहि छै, ओहिके कारणसँ पढ़ऽ नहि जाइ छै। पढ़ऽ गेलाके बावजूद भी ओते ध्यान नहि दै छै। अपने के गुरु लोकनि कतेक ध्यान दै छथिन अपने सबके? बहुत ध्यान दै छै। जेना हम इच्छुक छी तऽ ओ सब हमरा सबके ज्ञान देवेला बहुत इच्छुक छै। अहाँके पूज्य पिताजी सेहो अपने के प्रेरणा स्रोत छथिन, तऽ पिताजी के विषय पर दू शब्द बाजि दियौ। पिताजी बहुत पहिने बच्चामे नहि पढ़ सकेके कारणसँ ओ बच्चेमे अयोध्या जी चलि गेलखिन, गरीबी स्थिति कारण। आ ताहिके बाद ओम्हरसँ पढ़िके ओम्हर दूटा मात्रे पढ़ै छलै कि सूताधारी और मालाधारी। आ ताहिके बाद भी ओ बहुत अथी कऽ के कष्ट कऽ कऽ पढ़लखिन, बहुत दुख दुख में कष्ट कऽ कऽ अयोध्या। हाँ, ओहूठाम तऽ अथी ब्राह्मण और क्षेत्री सबके मात्र पढ़बै छै। जी जी जी। आ तबो पढ़ जाइत भऽ कर भी कहबाक तात्पर्य बाप बेटी दुनू के जीवन संघर्ष में बीतैया। आ एहन संघर्ष के प्रतिकार करैत अहाँ संस्कृत के अध्ययन कऽ रहल छी। अहाँके तऽ हम बुआ जैसे नमन करैत छी। अहाँके भजनो गाबऽ अबैया? जी हाँ। बस एकटा ठीक छै, मैथिली में एकटा किशोरी जे जे अहाँके इच्छा हुए मैथिली में कहि देल जाए। तकिया हमरा री किशोरी मोरी, एक बेरा तकिया हमरा री किशोरी मोरी, कतबो फटकारब अहाँ, कतबो भेल गायब अहाँ, कतबो फटकारब अहाँ, कतबो भेल गायब अहाँ, चरण लोटायब बड़ा जोरी किशोरी मोरी, एक बेरा तकियौ हमरा री किशोरी मोरी, दारुण दुख देलक चिन्ता ग्रसित केलक, दारुण दुख देलक चिन्ता ग्रसित केलक, तैं हम कहै छी कर जोरी किशोरी मोरी, हमरा पतित सन के लग में नहीं रह दियौ, हमरा पतित सन के लग में नहीं रह दियौ, अलगे साधने रहियौ डोरी किशोरी मोरी, जनक दुलारी धिया प्रेम पियारी सिया, जनक दुलारी धिया प्रेम पियारी सिया, कतेक करबाबै छिनी होरी किशोरी मोरी, एक बेरा तकियौ हमरा री किशोरी मोरी, किशोरी मोरी। मोह मोह कऽ देलियै बौआ, अहाँ भाव विभोर भऽ गेलहुँ हम। बौआ, ई भजन अहाँ कतऽ सीखै छी? भजन बढ़िया मंदिर बिहार कुंड छै ने, बिहार कुंडमे जाकऽ सीखै छी। अहाँके माता पिता अहाँके प्रेरणाके स्रोत छथिन। माँ कथी करै छथिन? माँ शास्त्री, संस्कृतमे शास्त्री कऽ कऽ अखन घरेमे घरेमे रहै छथिन। आब माँ आ बचिया दुनू गोटे मिलकऽ जनकपुर धाममे घर घरमे जाकऽ संस्कृत सीखू अभियान एकटा शुरू कयल जाय बौआ, केहन रहतै? बहुत नीक रहतै। आ अखन जे संस्कृत नहि सिखबै छथिन गार्जियन सब, माता पिता सब, तऽ हुनका की कहबै अहाँ? ई कहबै जे अपना बाल बच्चाके अपन संस्कृति नहि छोड़ैके चाही। संस्कृत बहुत पुराना शब्द छै और वही के ज्ञान प्राप्त करैके इच्छा राखैके चाही। हमसब आब करीब करीब अंतमे छी, कोनो भजन श्लोक अबैया तऽ पुनः शुरू कऽ देबै। आब तऽ ई अंतिम शांति मंत्र भऽ सकै छै। जी जी। ॐ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। पुष्पांजलि बौआ, प्रातः कालमे अहाँ आबि कऽ हमरा लोकनिके अपन वचन आ भावनासँ कृतार्थ कऽ देलहुँ, ताहि वास्ते अपनेके बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। आ अहाँक पूज्या माता पूज्य वर पिताजीके चरण कमलमे हमर प्रणाम सुना देबनि। आ पुनः अपनेके जखन अवसर भेटे तऽ एहि भक्ति सागर अहाँके अपन अछि, आबि जायब आ अहिना गाबि देबनि, से अपनेसँ हम आश करैत छी। जी धन्यवाद। आदरणीय दर्शक महानुभाव, पुनः काल्हिखन निश्चित समय पर उपस्थित हेबेटा करब। पुष्पांजलि बौआक भावना हमहूँ परोसैत छी। अपन अपन बच्चाक, अपन अपन संतानक आ अपन धर्म संस्कृति प्रति अभिरुचि रखैत संस्कृत भाषाके बचायल जाय, इहे आस विश्वास करैत एकटा सुन्दर सन भजन परोसैत प्रस्थान करैत छी। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, तिनकर पद बंधन किए नासय विघ्न अनेक। गुरु गोविंद दोनों खरे काको लागो पाय, बलिहारी गुरुदेव की गोविंद दियो बताय। बंदो गुरुपद कंज कृपा सिंधु नर रूप हरि, महामोह तम पुंज जासु बचन रवि कर निकर। नमो नमो श्री जानकी नमो जनक धाम। धनुष तोरी दुल्हा बनी जहाँ परात पर श्री राम। हमारो मिथिला देश में धारियो दुल्हा वेश, याते यहीं उपासना चाहिए हमें हमेश। जय करुणामयी जानकी जय जय मिथिला धाम। चरण कमल में प्रेम युत पुनि पुनि करब प्रणाम। सी कहते सुख उपजे ता कहते तमनास, तुलसी सीता जो भजे राम न छारे पास। पवन तनि संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहिता हृदय बसो सुर। अपन टीवी देखनिहार संपूर्ण दर्शक महानुभावक चरण कमल में दास भोगेंद्र प्रणाम स्वीकार कयल जाय। आदरणीय दर्शक महानुभाव, अपने लोकनि अखन अपन टीवी द्वारा प्रस्तुत होइत आबि रहल अछि विशुद्ध रूपेण सनातनी कार्यक्रम भक्ति सागर दर्शन कऽ रहल छी, जाहिमे मिथिलाक जनकपुर धामक राष्ट्रीय गौरव महिमा गरिमाक हमरा लोकनि श्रवण दर्शन करैत छी। रामायण में श्रीमद् गोस्वामी तुलसीदास जी महाराज वर्णन केने छथिन, पुत्रवती जुवती जग सोई, रघुबर भक्त जात सुत हुई। न तरु बाझी भदी भली बादि बियानी, राम विमुख सुत ते हित जानी। पुत्रवती पुत्रवान उहे छथिन, उहे माँ छथिन जिनकर संतान बच्चा भगवान के भक्त नहीं ता न तरो बाँझ भरी भली बाद बियानी, ओहिसँ नीक बाँझे भेनाइ नीक। कुपुत्रो जायति क्वचिदपि कुमाता न भवति। ईश्वर भक्ति विमुख जे संतान हुए ताहिसँ नीक बाँझ, यदि संतान आवे तो भगवान के भक्त बने। जे संतान भगवान के भक्त बनैया ओ अपन कुल के उद्धार करै छथिन, ओ अपन टोल के पहचान बना दै छथिन, ओ अपन राष्ट्र के राष्ट्रीयता के संरक्षण संवर्धन करबा में सब दिन तल्लीन आगू रहैया भगवान के भक्त। आ भक्ति सागर महादेव हमरा लोकनि बेर बेर विनम्र विनती करै छी जे भक्ति मतलब खाली उपासना नहीं, राम नाम मंत्र जाप करब, धार्मिक अनुष्ठान करब, ई मात्रे धर्म नहीं, एकटा राष्ट्रीयता नेशनलिटी के सेव संरक्षण संवर्धन करब इहो धर्म थिकै। एक आदरणीय दर्शक महानुभाव, आजुक हमरा लोकनि भक्ति सागर मादे एकटा जनकपुर धामक बचिया के बजेने छियनि आ ओ बचिया आबि गेल छथि। जे बचिया बच्चेसँ अखन एकटा गाम घर में ई एकटा परंपरा रहैया जे ब्राह्मणक घर में पंडित जी के घर में जे बच्चा सब रहै छथिन उहे मात्र वेद पढ़ैया, उहे मात्र मंत्र, मुदा एहि बौआ में एहन कोनो नियम सामान्य नियम लागू नहीं होइया। ई बचिया गैर ब्राह्मण समुदाय में सँ छथि, मुदा बच्चेसँ वेद मंत्र भागवत कथा गीता पूरे कंठस्थ छनि। तेँ सबसँ पहिने अपन बेसी औपचारिकता प्रस्फुटन करबासँ पूर्व हम बचियाके स्वागत करै छी। बौआ, अहाँके स्वागत अछि भक्ति सागरमे। बौआ, सबसँ पहिने दर्शक महानुभावकके अपने परिचय करा देल जाय। हमर नाम पुष्पांजलि कुमारी मंडल, घर चाहिँ सप्तरी राजविराज लौनिया तिलाठी कोलाली गाउँपालिका 2 और हाल में अभी जनकपुर बलबाटोल स्थित वार्ड नंबर 8 में रहै छी। मतलब सप्तरी से अपने जनकपुर धाम जी कतेक दिन से अपने जनकपुर धाम में निवास करै छी? जनकपुर धाम में हम बच्चे से वास करै छी। बच्चे से। अपने के श्रीमद् भागवत गीता कंठस्थ अछि जी। आ अपने मंडल समुदाय में छियै जी? हाँ। गैर ब्राह्मण समुदाय में। हाँ। ई संस्कृत प्रति के रुचि के प्रेरणा स्रोत किनका मानल जाय? प्रेरणा स्रोत तो हम अपन पिताजी के मानल जाइ छी। अपने के पिताजी छथिन जी? ओ पिताजी संस्कृत विद्यापीठ में प्राध्यापक प्राचार्य छथिन जी। कोन कोन विद्यापीठ में? श्री हजारी जनक विद्यापीठ जे जनकपुर धाम में अवस्थित छथिन। हुनका संग से अपने संस्कृतक मंत्र सिखबाक प्रेरणा अपने के भेटल। अपने माता पिता के परिचय करा दियौ। हमर पिताजी के नाम श्री कपिल देव मंडल, उप प्राध्यापक अखन छथि, और माताजी वही संस्कृत में पास शास्त्री केने छथि, जुबली देवी मंडल जी, अखन घरे में रहै। मतलब माता पिता दोनों संस्कृत के विद्वान छथिन, जानकार छथिन। माता पिता, भाईजी और भाई और हम सब पूरा फैमिली। भाईजी भी केने छथि और भाई भी। तो बौआ पुष्पांजलि एकटा शांति मंत्रक पुष्पांजलि अर्पण क देल जाय। पुष्पांजलि बौआ जी। ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शांति शांति शांति। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमङ्गलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्राविता या वीरावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीम् अभयदां जाड्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां। जी एते छै शांति पूरे कंठस्थ धारा प्रवाह। बौआ अहाँ संस्कृतक अध्ययन कतेक धरि केलहुँ? कतेक अखन तक भी करते छी, जारी अछि। कतेक? 10 में चाहिँ श्री याज्ञवल्क्य संस्कृत माध्यमिक विद्यालय ज्ञानकूप से पास केने छी 10 उत्तर मध्यमा पूर्व मध्यमा, और अखन चाहिँ अखन उत्तर मध्यमा द्वितीय वर्ष में भरखर गेलिए। ए अपने गैर ब्राह्मण समुदाय से छियै? जी हाँ। लगभग लगभग वेद मंत्र पंडित पांडित्य ब्राह्मण समुदाय से मात्रे करै छथिन, तो अहाँ गैर ब्राह्मण होइतो अहाँ के रुचि संस्कृत प्रति अछि, ताहिसँ अहाँ बौआ कतेक संतुष्ट छी? हम बहुत संतुष्ट छी, किएक पहिने ज्ञानकूप स्कूलमे ब्राह्मण सबके खाली पढ़ाइ होइ छलै, ओहिमे महिलाके पढ़ाइ नहि होइ छलै ओ छै। अखन हमसब फर्स्टे अथी छी, महिला सबके बैच, महिला सबके बैच हमसब फर्स्टे छी SLC पास के। मतलब एक तऽ संस्कृत प्रति ब्राह्मण बाद सेहो व्याप्त अछि, ताहूमे अपने महिला छी, नारी छियै, तऽ अखन बचिया सभक संख्या कते थिक कोइमे? हमर सबके बैच में 5 जना छलियै। 5 जना जी। आ तैके बैच तैके पछाड़ी ओहिना 5 7 बढ़ते बढ़ते गेल। अपने कतेक भाई बहिन छी? हम 2 भाई 1 बहिन। एकटा भाईजी छै, भैया जी, भैया छै। आ भाई भैया जी सेहो संस्कृते में अध्ययन करैत छथिन? जी हाँ, पर उत्तर मध्यमा द्वितीय वर्ष पास के क के और शास्त्री में अथी केने छलै। अपने के गीता पाठ सेहो कंठस्थ अछि? जी। कनिक हमर श्रोता महानुभाव के श्रवण करा देल जाए, दर्शन करा देल जाए। जी। धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा मामका पाण्डवास्यैव किम कुर्वत संजय। ताहिके बाद कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूमा ते सङ्गोऽस्त कर्मणि। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सव मामका पाण्डवास्यैव किम कुर्वत संजय। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे। सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं भज अहं ता सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरं तत्र श्रीर्बीजायो भूतिर्धुवानितिर्मतिर्मम। बौआ जे अहाँ अखन गीता मंत्रक आश्रय केलहुँ, एहि मंत्र के भाव वर्णन कऽ देल जाय, अर्थ। एहिमे ई गीता के संपूर्ण 18 अध्याय छै ने, ओहि सबमे से एक एकटा श्लोक सब देने छलियै। जी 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 वाचन ताकि अर्थ कहि देल जाता, अर्थ अबैया। धर्मक क्षेत्र कुरुक्षेत्र समवेतायुत्सव, धर्म के क्षेत्र और कुरुक्षेत्र में ई महाभारत के अथी छै। जी जी ई ई ई मतलब भावार्थ भी अहाँ के अबैया। ई अपने भविष्य में की बन के लक्ष्य लेने छी बौआ? भविष्य में जे एहन काम सब मतलब महिला नहीं पढ़ सकै छै आ दोसर जाति नहीं पढ़ सकै छै, ओहन सबके प्रति एकटा मिसाल बनऽ चाहै छी, जे प्रेरणा स्रोत छी अहाँ, प्रेरणा स्रोत अथी करऽ चाहै छी। आ वहीमे हम अपन ई शास्त्री उत्तर मध्यमा द्वितीय वर्ष पास कऽ कऽ आ ताहिके शास्त्री आचार्य कऽ कऽ वही विषयमे व्याकरण विषय हम लेने छी। व्याकरण जी, तऽ वही विषयमे लऽ कऽ हम प्राध्यापक बनऽ चाहै छी, प्राध्यापक शिक्षिका बनऽ चाहै छी। मतलब संस्कृति जन जन में जाय तै तै अभियान में अपने लगबनि। जी, और उ संस्कृत जे अखन लोप भेल जा रहल छै ओहिके हल्का उजागर कर। संस्कृति आ संस्कृत दुनू पर सबसँ बड़का आफत पड़ल अछि। संस्कृत के ब्राह्मण भाषा कहि कऽ हमसब अज्ञानताके परिचय दऽ रहल छी, मुदा ई नहि थिकै। यदि ब्राह्मणे के बच्चा यदि संस्कृत पढ़ने रहितथिन तऽ आइ मंडल के बचिया के संस्कृत के प्रत्यक्षम किम प्रमाण हमरा लोकनि प्रत्यक्ष में छी। पुष्पांजलि बौआ, अहाँ संग बहुत रास जानकारी ग्रहण करब संस्कृति आ संस्कृतक विषय पर, मुदा अखन बेर भेल अछि एकटा भजन दर्शन करबाक, तेँ एकटा भजन दर्शन कयल जाय। आदरणीय दर्शक महानुभाव, एकटा सुन्दर सन भजन के आनंद उठायल जाय। पश्चात बौआ संग बहुत रास भजन श्रवण करब, हुनका संग संस्कृत आ संस्कृति विषय पर बहुत रास रुचि अभिरुचि आ जानकारी ग्रहण करब। अखन दर्शन कयल जाय एकटा सुन्दर सन भजनसँ।